हम कहले रहनी ना भैया हो, छक्का। जियो जिया जवान जिया रे भोजपुरिया राजा। ठीक है, कॉल चला लई गई लई गई लई गई और सीधे बाहर गई। ए धोनी हमें रुबा ला कहनी रहली ना हो भैया हो, देखलिए भोजपुरी में रवि किशन जी के आवाज में ई जे पल छै जहन धोनी छक्का मारै छथिन, ई हिन्दुस्तानमे सबसँ जादा I P L कोनो भाषामे देखल गेलै ओहि टाइममे तऽ भोजपुरीमे देखल गेलै। तऽ इएह हम बार बार अपील करै छी, अपन रीजनल भाषासँ जे छै जतेक प्यार करबै भाषा ओतेक आगू बढ़तै। बहुत आदमी देखैत हेबै कि भोजपुरीके मतलब एक्सेप्ट नहि करै छथिन दरभंगा। अरे अहाँ कोनो भी भाषामे तमिल तेलुगु सबके एक्सेप्ट करियौ। हम हमसब एतेक मतलब अपना आपके बुद्धिजीवी छियै मैथिल जे हरेक भाषा तुरन्ते सीख लै छियै। एहिमे कोनो भी चीजके एक्सेप्ट करनाइ नहि करनाइ ओ पॉइंटे नहि हेबाक चाही। अहाँ अपन भाषाके कतेक प्रचार प्रसार करै छियै। आइ भोजपुरीमे भेल हँ I P L मे कमेंट्री। हम अहाँके वादा करै छी जेना जे हिसाबसँ मैथिलीके प्यार प्रचार आदमीसब बढ़ा रहल छथिन तऽ अबैवला टाइममे मैथिलियोमे हेतै। ओहिके लेल अपन भाषाके मजबूत करबाक छै। दोसरके नीचाँके देखाकऽ अपन भाषाके अहाँ मजबूत कहियो नहि केओ कऽ सकलै हँ, नहि कऽ पेतै। भोजपुरियो हम एकटा चीज अहाँके कहि दी, हम भी बार बार कहै छी मैथिली बहुत स्वीट लैंग्वेज छै। हम बता दी सबके अपन मातृभाषा जे छै ने सबसँ मधुरे लागै छै, चाहे ओ दुनिआँके कोनो भी कोनामे रहै। आओर जकरा नहि लागै छै ओ अपन मातृभाषाके सच्चा सेवक नहि भऽ सकै छै। ताहि दुआरे बार बार हम अपील करै छी, अहाँ मैथिली कॉन्टेन्टके बहुत ज्यादा अहाँसब शेयर करियौ, बहुत ज्यादा प्यार करियौ। मैथिली गीत मैथिली सिनेमा जे आबि रहल छै ओकर व्यूअरशिपमे बढ़ेबियौ। आओर जे बनेनहार छथिन बस मिथिला मैथिलीके नामपर किछो नहि बना दियौ, ओहोमे एकटा मतलब अहाँके अन्दर क्रिएशन रहबाक चाही आओर नीकसँ नीक चीज क्रिएट करियौ, दर्शकके सामने रखियौ। आ वीडियो नीक लागल तऽ शेयर कऽ दियौ। हमर नाम भेल कुन्दन झा।